एहिठाम कोन तरहसँ पत्थरबाजी भऽ रहल छै। दुनू तरफसँ जे छै से पत्थरबाजी भऽ रहल छै। बता दी, ई महासंग्राम महाभारत के रूप में जे अपने सब ई देख रहल छियै, ई दू गुट में होइ छै आ ई संग्राम जे छै से जुड़ शीतल के अवसर पर होइ छै। बता दी जे रहिका प्रखंड के तरफ से जे छै नाजिरपुर, बहरबन सहित कएटा गाम जे छै से एक साथ जुड़ि कऽ एक तरफसँ जे छै से पत्थरबाजी करऽके लेल जुटै छथि, दोसर तरफसँ जे छै से बेलाही, सीवी पट्टी, रसीदपुर सहित कएटा गामसँ जे छै से लोकसभ जुटै छथि। बता दी जे जुड़ शीतलके पर्वके रूपमे एहिठाम एकटा खेला होइए। ओहि खेलामे दुनू तरफसँ जे छै से गोला फेकल जाइए या कही कि पत्थरबाजी होइए। चोट लगलाके बाद एहिठाम लोग सब जे छै से उत्सव मनबै छथि। देखियौ कोना जे छै से लोग सब जमा छै, मुरेठा बान्हि कऽ पत्थरबाजी कऽ रहल छै। ई जे नहर देख रहल छियै, एहि नहरके पुवरिया भागमे सीवी पट्टी, बेलाहीके लोग सब रहै छथि। पछवरिया भागमे जे छै से नाजिरपुर, बहरबन सहित कए गाम जे छै से उपस्थित होइ छथि। देखियौ, सबके हाथमे कोनो ने कोनो जे छै से अस्त्र रहैए। दुनू तरफसँ प्रशासन तैनात रहैए। दुनू तरफसँ गोलाबाजी, पत्थरबाजी जे छै से धराम धराम होइत रहैए। देखियौ, ई लड़का केना जे छै से गोला फेंक रहल छै। ओहिनाहिते ओम्हरोसँ जे छै, जहन ओम्हरसँ जहन गोला फेंकनाइ शुरू होइ छै तऽ इहो सब पीछा हटैए, फेर जे छै से आगाँ बढ़ि कऽ जे छै से गोला फेंकनाइ प्रारम्भ करैए। तऽ एहि तरहसँ जे छै से जुड़ शीतल मधुबनीमे मनाओल जाइए। मधुबनीके ई नाजिरपुर, बेलाही, बहरबन, सीबी पट्टी, रसीदपुर गाँवमे होइए, जतऽ कि कएटा गाम मिलकऽ ई कार्यक्रम आयोजित करैए। बाद बाकी अहाँ सब कमेंट करब कि एहन खेला देखने छी कि नहि।